नमस्कार, टुडे समाचार में स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। बलात्कारक आरोप में मध्य प्रदेशक पूर्व प्रमुख अहिराज विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी भेलो पर अखन धरि नहि पकड़ायल प्रसंग सँ मध्य प्रदेशक पूर्व प्रमुख राजेश झा अहिराज विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी भेल 2 महीना बितलो पर ओ एखन धरि नहि पकड़ायल अछि। अहिराज काठमांडू के बानेश्वर में एक युवती ऊपर बलात्कार केने आरोप रहल अछि। जिला प्रहरी परिसर काठमांडू के एसपी अपील राज बोहरा हुनक खोजी जारी रहल बतौलनि। खोजी भ रहल अछि, एखन धरि ओ नहि भेटल अछि, बोहरा कहलनि। अहिराज विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी भेल खबर पौला बाद भारत भागल होब सकबाक स्रोत जनेलक अछि। जिला प्रहरी परिसर काठमांडू में अहिराज विरुद्ध माघ 3 गते दर्ता भेल छल। जाहिरी दर्ता कयलो पर प्रहरी अहिराज विरुद्ध अदालत सँ पकड़ाव पुर्जी अनुमति नहि लेने छलथि। अदालतक स्रोत अनुसार प्रहरी चैत 25 गते जिल्ला अदालत काठमांडू सँ पकड़ने अनुमति लेने छल। वएह पकड़ाव पुर्जी जारी भेल थाह भेला बाद अहिराज फरार भेल अछि। स्रोतक अनुसार घटना 2081 जेठ 4 गते के अछि। अहिराज वएह दिन अपन घर में केओ नहि भेल समय में बेर बेर बलात्कार केने एक महिला के आरोप रहल अछि। यह घटना ककरो बतौला पर मारबाक सेहो धमकी देने पीड़ित के कथन अछि। बलात्कारक घटना भेला के किछु समय बाद पीड़ित जिला प्रहरी परिसर काठमांडू में पुगल छलथि। मुदा प्रहरी परिसर यह घटना के हाजिरी दर्ता कर खोजलो पर प्रहरी लेबन नहीं मानने आरोप पीड़ित के अछि। बेर बेर प्रयास कैलो पर दर्ता कर इनकार कैला बाद पीड़ित युवती जिला सरकारी वकील के कार्यालय काठमांडू में पुगल छलथि। ओ जिला सरकारी वकील के कार्यालय काठमांडू में कार्तिक 28 गते जाहिरी निवेदन देने छलथि। बाद में सरकारी वकील के कार्यालय काठमांडू में वह जाहिरी दर्ता कराब परिसर के पत्रचार केने छल। कार्यालय कार्तिक 30 गते परिसर में पत्रचार केने आ सरकारी वकील पत्रचार केने किछु महीना बाद मात्रे माघ में वह जाहिरी दर्ता क प्रक्रिया आगा बढ़ौने छल। अहिराज 2077 फागुन 7 सँ 2078 साउन 32 धरि मध्य प्रदेशक प्रमुख छलथि। मोहतरी में सर्पदंश के घटना बढ़ लागल अछि। असार पहिल हप्ता भीतर 25 गोटे सर्पदंशक बीमार इलाज कराब आयल सर्पदंश उपचार केंद्र बर्दिवास मोहतरी जनौलक अछि। गर्मी संगे मनसून अयला बाद पानी पड़ऽ लगला बाद तराई के जिला सब में सर्पदंशक घटना सेहो बढ़ल केंद्र मार्फत नेपाली सेना के इलाज टोली में सहभागी प्राविधिक प्रमुख भोला चौधरी बतौलनि। गर्मी में शीतल खोजैत आ जमीन भीतर पानी पैसला बाद साँप बाहर निकलैत अछि आ एहिसँ सर्पदंश के घटना बढ़ला सँ सतर्कता अपनाब आवश्यक रहल हुनक कथन अछि। बीतल बैसाख में 52 आ जेठ में 85 सर्पदंश के घटना में सँ 65 टा विषालु साँप डसल घटना सब रहल केंद्र जनौलक अछि। बर्दिवास केंद्र में सेना इलाज कर तालिम प्राप्त 6 गोटे दक्ष प्राविधिक जनशक्ति उपलब्ध करौने अछि। साँप कटला बाद इलाज में प्रयोग कयल जाय वाला एंटी स्नेक भाइल आ कार्यालय संचालन के व्यवस्थापन केंद्र के संचालक बोर्ड तथा उपचार नेपाली सेना तालिम प्राप्त दक्ष प्राविधिक सहयोग करैत आयल अछि। बर्दिया में जबरदस्ती करनी केने अभियोग में एक गोटे किशोर पकड़ायल अछि। प्रहरी के अनुसार 16 वर्षक किशोरी के जबरदस्ती करनी केने आरोप में 12 बर्दिया नगरपालिका 10 वैदी डेरा क रहवला वह नगरपालिका 8 थान फेना घर भेल 19 वर्षक बसंत बीसी के पकड़ल गेल अछि। बसंत वह बालिका के जबरदस्ती करनी केने उजूरी के आधार में इलाका प्रहरी कार्यालय जयनगर से खटल प्रहरी हुनका पकड़ने अछि। घटना के संबंध में प्रहरी और अनुसंधान भ रहल जनेलक अछि। कैलाली में 16 दिनक अपने प्रसूति भाभी के हत्या आरोप में देवर पकड़ायल अछि। जिला गौरीगंगा नगरपालिका 7 कैलाशपुर में शुक्रदिन भिनसर 16 दिनक प्रसूति 19 वर्षक तुलसी नाथ मृत भेटल छलथि। तुलसी 16 दिनक पहिने बेटा के जन्म देने छलथि। तुलसी के हत्या आरोप में देवर 20 वर्षक नवीन नाथ पकड़ायल अछि। इलाका प्रहरी कार्यालय माला खेती के प्रमुख डीएसपी रणबहादुर चंद के अनुसार प्रहरी हिरासत में रहल नवीन प्रहरी समक्ष भाभी के हत्या केने बयान द चुकल अछि। घटनाक दिन जेठ 20 गते नवीनक बाबू my अछाम गेल छलथि। घर में प्रसूति तुलसा नवीन के श्रीमती आ कक्षा 9 में पढ़ि रहल नवीन के बहिन मात्रे छल। प्रहरी के अनुसार घर में हुनक श्रीमती आ बहिन एकेटा कोठा में सुतल छलथि। श्रीमती आ बहिन सुति रहल था पौला बाद नवीन अस्थिर सँ भाभी के घर में प्रवेश क क हुनक हत्या केने बयान देने अछि। हत्या बाद नवीन तुलसा के कान में रहल 8टा सोना के झुमका निकालने छल। चक्कू के सहायता से 2टा कान के 8टा कानबाली निकालने ओ प्रहरी समक्ष बतौलनि। एहिके साथ ओ गर्दनमे लगौने सोनक मंगलसूत्र सेहो निकाल्ने प्रहरी बतौलक अछि। तुलसा के श्रीमान अर्थात नवीन के भैया रोजगारी के सिलसिला में पड़ोसी देश भारत में रहैत आयल अछि। नवीन सेहो भारत से बीतल चैत घर आयल छल। भारत से घुरला बाद नवीन बेरोजगार भेल छल। सामान्य खर्चक लेल सेहो ओ अपन भाभी संग पैसा मंगैत आयल प्रहरी जानकारी करेलक अछि। आकर्षक रोजगारी के प्रलोभन देखबैत भारत में बंधक बनाओल गेल 35 गोटे नेपाली के उद्धार भेल अछि। दिल्ली स्थित नेपाली राजदूतावास भारतक उत्तराखंड के काशीपुर में बुलाकर बंदी बनाकर पीटपाट आ यातना सेहो दैत रकम असूली केने सूचनाक आधार में 35 गोटे नेपाली के उद्धार भेल जानकारी करौने अछि। उत्तराखंड प्रहरी संस्था के सहयोग में बीतल 35 गोटे नेपाली के उद्धार भेल दूतावास जनेलक अछि। वएह घटना संग संबंधित किछु उत्तराखंड प्रहरी पकड़ कऽ घटनाक थप अनुसंधान कऽ रहल सेहो दूतावास विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। तहिना उत्तराखंडक और स्थान में बंदी बनाओल गेल थप नेपाली युवा सभक खोजी आ उद्धार काज जारी रहल साथे उद्धार कयल गेल आदमी सबके कानूनी प्रक्रिया पूरा कऽ कऽ नेपाल पठाओल जेबाक सेहो ओ जनेलक अछि। नेकपा माओवादी केंद्रक प्रमुख सचेतक हितराज पांडे भिजिट भिसा प्रकरण में तत्काल छानबीन समिति गठन कर मांग केने छथि। आइ प्रतिनिधि सभा बैसार में विनियोजन विधेयक उपरक विमर्शक क्रम में पांडे भिजिट भिसा प्रकरण राष्ट्रीय समस्या भेला से माओवादी संग भेल 2 बुंदा सहमति के कार्यान्वयन कर मांग केलनि। ओ 1 महीना भीतर छानबीन समिति गठन करबाक प्रतिबद्धता गृहमंत्री रेस्ट्रे सँ कयला सँ एहि बेर नहि कर आग्रह केलनि। पांडे भिजिट भिसा प्रकरण में 2 बुंदा सहमति कयला बाद एखन धरि समस्या समाधान नहि भेल धारणा रखलनि। एहि सँ पहिने भिजिट भिसा प्रकरण के कारण निरंतर सदन अवरोध भेला बाद सत्ता पक्ष आ माओवादी बीच 2 बुंदा सहमति भेल छल। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखाक अनुसार एखन कोसी प्रदेशक किछु ठाम में हल्का सँ मध्यम वर्षा भेल अछि। कोसी में हल्का बरसात भऽ रहल बेर में मधेश आ बागमती प्रदेश में बादल लागल छल। बीतल राति खोटांग, चितवन, म्याग्दी, दांग आ सिंधुपाल्चोक में बेसी पानी पड़ल जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा मौसमविद रंजीव अधिकारी जानकारी देलनि। बीतल राति कम बरसात भेल तराई क्षेत्र में आइ पानी पड़बाक संभावना अछि। एहि बीच बाढ़ि पूर्वानुमान महाशाखा खोटांग, दोलखा, चितवन जिला आसपास के नदी सब में पानी के बहाव बढ़ सकबाक कहैत सतर्कता अपनाबऽ आग्रह केने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। रवि दिन बाजार में सोनक मोल बढ़ल अछि त चांदी के मोल स्थिर रहल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघक अनुसार आइ छापावल सोन 500 रुपैया से बढ़ि कऽ प्रति तोला 1,95,200 में किन बेच भेल अछि। तहिना आइ चांदी के मोल सेहो स्थिर रहैत प्रति तोला 2160 रुपैया में किन बेच भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनौने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान वार्ता में नहीं आओ तो और आक्रमण करबाक चेतावनी देने छथि। आइ विशेष संबोधन मार्फत ओ शांति कायम कर ईरान के तत्काल वार्ता में आब आग्रह केलनि। ईरानक 3टा परमाणु केंद्र में अमेरिका द्वारा आक्रमण कयल गेल अछि। अमेरिकी हवाई आक्रमण में ईरान फोर्दो, तजान आ इस्फहान जेहन प्रमुख परमाणु संरचना लक्षित अछि। ईरानक और ठाम सब में एखनो निशाना में रहल राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप बतौलनि। ओ ईरान अब शांति के मार्ग रोज परबाक कहैत यदि वार्ता में नहीं आओत तो और बड़का क्षति बेहोर परबाक चेतावनी देलनि। पछिला घटना के लऽ कऽ अंतर्राष्ट्रीय स्तर में चाइख बढ़ल अछि। तहिना ईरान के परमाणु ऊर्जा संगठन अमेरिकी आक्रमण के कड़ा शब्द में निंदा सहित विरोध केने अछि। संगठन द्वारा एक विज्ञप्ति निकाल कऽ अमेरिका के आक्रमण के अंतर्राष्ट्रीय कानून के उल्लंघन केने बीबीसी जनेलक अछि। ईरान द्वारा अंतर्राष्ट्रीय समुदाय के एहन आक्रमण के भत्सर्ना कर आ ईरान के पक्ष में खड़ा होब अपील कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः से दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।